राजू रे हां मनिया हमरा ओइ बेरा जे छै हां सर के बिचली मझली सर के बियाह में गेली बुझली। हां हां तू गेल त ओइ बेला। हां हां हमरा कोट पैंट आरू पैंट शर्ट आरू नै देलकै ससुराल में। नै जान छल ना। हां हां एबरी दाबी जे छै ना। हां हमर सास मर गेल छै। भौजी का तू दे दिए बुझली। हां आ ओहिठिना मोटा तोटा रख दिए बुझलिए। हां आ भौजी का छोड़ दिया तू चल आबत रिया। ये तो भैंस तैंस बांधले रह तू दुआर पर बुझली। हां आ भैंस के नहीं चरेबी तो दूध कम देतो। आ ई ले हमर एकटा सार छै छोटकी ओकरा कहे कि तोहर जीजाजी सनेस पठा देलको। त हे त हम ओकरा कह देबै। हेतौ तभी चौथवे सनेस देबा हो। त कथी सनेस देबै? का तोरा कोत नहीं देना छला तोरा खिचिया त बियाह हो। हां नहीं जेबे आब हम कहियो न ओकरा दुआर पर कहियो घुरि के नहीं जेबे हम। तब हमें देबा तब। हां तू जा ना तू त अथी छी ना तू नहीं नी छी जमे आवे घर के तू हमर भा छी ना। तब छोटका साल में त खिचनी ओकरा छै ई तो तो दे देबो की। हां दे दिए हमरा दे कहिए तोहर जीजाजी पठेल के। हेते बात जाऊ गा तब ये कोने गेलियै यै? देखै छियै हम तैयार भऽ गेलै ककरो कोइ अंगना में है सुनै छियै? देखी न कतऽ है नहीं कोनो अते पता नहीं यै। भौजी कथी कहै छी? भैया कतऽ गेल? भैया चल गेलौ खेत। खेत मरचा जइते ने ओतऽ। भैया खोल के दे हम नहीं देबै ओकरा। तोहर अहाँके मझली बहिन के बियाह में कोट पैंट नहीं देलकन। हां तब भैया खिचिया गेल थे कहलकै हम नहीं जाबै। कोट पैंट पहिने के भैया के मुँहो हब अकलल बकलल के देलक त कथी के भेस्ट पैंट आर नहीं भेल। तब हमर भैया हीरो छै त धोती खुलता मंझेज के छान देलको है न या। या बाप रे बाप बड़ मंझेज के छान जमन के जाओ ना कब जाय लागी। भैया कहलकै हम नहीं जाब हमरा ला छो छो देलकै साल ले कहलकै छोटकी साल के जा देला। हां त सनेस एके गो दै है एके आदमी के लागी है कि कम से कम के दे के बेसी के करम सबके सनेस देती हम। त हमरा मझली साल के लिए जाओ के न हम ओकरा जा देबै। घर बजा खसा जाओ त हम जा अहाँ जेबै त कपड़ा तपड़ा पहिरबै कि गंजिए पहिने जेबै? ना हम तो गर्मी लागत हम ना जाब जा। हे भगवान कोन आगल पागल घर में बियाह भ गेल से ने जाए। भाइयो पागल भैयो पागल सब पागले घर में। बाजे पागल बताए सब कोनो करम के। ई चल चल हम तो छोटकी साल के जावे छ भौजी जल्दी छ न। हां ओ पेला ना से नहीं होते बुझली नहीं भारी सुनने से में बकु धर मुरी पे पका दे जल्दी छ न। आ गिरले ने रास्ता में आ देखाय हम आके निमन देखा चलू चुपचाप से चप्पल पहिन बैग लेना। का लो हम भी खेल जागे का जा देबै साल के न मदा ये ते ग। आई आई माथे पर हाथ बैठ कर लगाइ छियै धर जा पहिन। हम के खा ले हम ले चप्पल छियै। आम हाथ आम भगल छियै लेडीज के जेंट्स के नहीं फर्क बुझै छियै पागल सब। तब हम के जान गेलियै न तब ओ चप्पल ला लेबै भौजी। पेरू ना गोर में ले लेबै भौजी। चलो न वाले पिनबै बाद में गोर में ककरो हम नहीं पिनबै तो गोर पेन के चलू ना कथी कथी लोक सब यै हमर नहरा के लोक सब जा खाली तो हल्ला करैत लातो न। अब चलो चुपचाप से चल चल जावे जाओ राख लाख। बाजी वे तोरा घर चले ले अहाँ के घर वएह छै न। हां यही है तो लगा रे बहुत जल्दी करे। चल या ले गो हमरा त लाडू आए छै न। बाजी कथी ला कानै छियै? काट गल गेल भौजी। हां तू जाओ ने चैन से कानून देलक बाबा एतन तब कथी सांप ढलल के भौजी। हां चल काठी भए गेल हमरा बहुत दिखे न। जाओ ना चलो ना तुम से तब हां खाने छ त हम लोग खाने न बोन खा लेती। हां छै तऽ लोक कानबो करै छलै। अजीब अजीब बात छै ने। तब यहाँ खाने छा छड़ा ये ने ना कोई बात है छला नहीं ला देते तो लोग कानते ला। आने बुझे छियै ये यहाँ ना बात कर ना बात। चुप चुप क्या नीक लागते न। कते बड़का भ गेलै गे। चुप चल घर चल। छोड़े गोल गोल छोड़े भए गेल छै गोल की न छोड़ गोल आ बोकला हम तो तो खियाबै छाल के गोल मिला जाके गोल। चल दीदी चुप चुप। या तो बैठ ना नहीं बन से घर कर से सुन ये लाख दा डाल दी था हम वो लाख देबा बैठा तो तब बैठ दीदी तो बाली गोल भए गेल छला। हां दीदी जीजा नहीं आला। जीजा का नहीं आला त हम आयल छे न छोटका जीजा तब तोरा हम तो तो लाख जाना छा जाके था तब भैया ना चला ला तो तो लाख जल के खाल के ओकरा घर में ला जाके खिया देला। ए से कहल का त बैठ बैठ तू चुप। आ दीदी नियाजू क दिन ले लो त के बहन ओकरा काम छलै ने त ओ दुआरे नहि एलु बुझलियै। आ काम धाम खंड हो त अपन आइबे करतौ। चल त खावा ना कि रुइस तुइस नै गेल छौ जा रुस्ते के के रुस्ते। तब हम ओथे नहीं प्याल से हम तो तो लाइफ के देलियै यार साल के तो तो नहीं खेता गाले हम टोल देले। हां मुआ गाली गो। आ पढ़ाई लिखाई सब केना चली ह? बड़ी नीक चलै छै। अरे मन लगा के पढ़ी लिखी बुझलक ने। हम सुनका नहीं पढ़ली नहीं पढ़लक बाबू my आ तू निमन देखा पढ़ लिख बोदिया। तब घर में ना भैया चल गेल छै बहाल भैंस बांधले छलै तब हम जात के भात खाला जाइबन त दे ना खेबै हम अखनु भात हम अखुनिया जब या नहीं भात खाला दे रहू न रौदा अइले अइली अखन का साँझ होई दियो न जाब ने बेरिया में भैंस बान्हल छै ने लौदे में तब या तब हमरा कनी दिन आलिया जेना यो छाली दे। हम त दीदी के भात खाइ ले दै छै कहै छै खा ले त खाना भोज कनी दिन आलिया देला हम चल जाई ना। ताबे तू बैठ हम आबै छी चल। चौचो में ना मसाला मिला के खावे तब नून तेल सब लै छै ओहिमे के। हां हां चल चौचो में मसाला मिला के खा लेबै के हेतै। तब काज के छै हमरा ना भैंस से बिया गेल छै ने भैंस तब तू आब या पातल डूबल छ न तब भैंस के दूध खावा त मोटा देबा तोहर दीदिया भात मोटा देबा के। हम नहीं खाइ छी हम दूध हो गिरबह हो नीक से चल न। आ तू तू खाते नीक लागै छै देखै ले ना खाते के छ ले चुप। कहिया तू बियाह करबह? तब तू बियाह करबह न तब हमहूँ बियाह कर लेबै। तोरा हम तो तोरा संगे खाली बियाह करबै न। ई तोरा संग के बियाह करतै? हम अखन बियाह करबै? चलो जा आब ओते दूर से ले ले आब दीदी के ओने खाइ ले दिए पड़तै जा। हेतै हेतै जा खाने का पानी जा। हां जा काते लाज छला जे भए गेलै न काता कहलु नि ए। हां हां बाय बाय। दीदी जीजा के लए के आबैए ने सकै छै। ई ढोले बकले बखने हाक लए के चलि आबै छै। दीदियो तऽ छै ने।